सब कोइ खरना कऽ लेलकै। हम की करू, अकेले घर दुआर सब निपैत पोतैत फेर बाजार गेलियै हन। हमर ससुर तेहन छथिन, एकटा काम काज नहि करै छथिन घरके, आ सबटा काम हमरा करऽ पड़ल। हम की करियै? आ तब आइ लेट भऽ गेलै। गे दाइ, गे दाइ, सुति तऽ रहलै, एहने मौका छै, चलि गेलै। हँ, जल्दी जल्दी करै छै। बाबा छित रहलै कन जाइ छियै, खीर खाइए लेबै। हँ, दूगो सूप होइ छै तऽ दूटा नारियर भऽ गेलै। हँ, आर नेमो भऽ गेलै दूगो, ई सेव दूगो भऽ गेलै, मुरै एको गो पड़तै सूप पर। आब खीरा दूगो छै तऽ दूगो पड़लै। आ आब एहिठमा केला सब दऽ दै छै दू दू। आ पहिले हँ, इहो काल्हि सूपमे पड़तै ने, तऽ इहो सब सिंघाड़ा भऽ गेलै। आब कथी करियै? हँ, आब सोहारी। जेना हमरा सबके साउस सिखेलखिन तेना ने करबै। लौ तुली के कितेक चीज छबै कन देने पत्ता पर, ये घील लोती। जय हे छठी मैया, जय छठी मैया की जय। खेबै पुला खा लेबै, देखै छी, देखै छी, पुला खा लै छी। देखियौ, अखन तक नहि एलै। हम केना की करियै? देखियौ, ओना कहलियै आयम ये बहिन, आ से नहि एलै। आ बगल वाली केहन छै जे नहि एलै? जाइ छी कनि बोला लाबै लए। पहिले रूम लगा दै छी। देखियौ, बाबूजी पबनियो तिहारमे सुति रहै छथिन। आँय, उठि कऽ बैठथिन ने। हिनका तऽ बुझेके चाही जे आइ खरना छियै, आ बैठल रहैके चाही। आइ गोर लागि कऽ आ तकर बाद प्रसाद आर खा कऽ तकर बाद ने सुतथिन। की भेलै? खीर बनि गेलै? देखथिन। आँय, नद करली आइ? नहि, एखन नहि करलियै। नहि सब गोर लगथिन तऽ नहि। आ बौआ कतऽ गेलै, चूना लाल? जा, एते पर तऽ पजरा मे सुतल रहै, बुझियौ। देखथिन। बुझियौ। कहलियनि जे बौआ के खोजि कऽ लाथिन, आर बौआ गोर लागि लेतै, इहो गोर लागि लेथिन। हम आबै छियै कनि बगलसँ, बगल वाली के कहि कऽ कनि ओहो अयतै गोर जा जा। लागै जा जा जा। ठीक छै। देखियौ, ई छाना कहाँ घसै गेलै? आँय, लगमे सुतल छलै आ देखियौ कतऽ घुसि गेलै। चुनालाल रे बौआ, बुझाइ पेशाब करे रही तऽ चलि गेलै। आँय रे बौआ, बुझियौ, बुझियौ, राति बिराति के कतऽ चलि गेलै? आँय, बोलबा हर धिया पुता, चुनालाल रे। माय गेले घर से बाहर, आ बाबा तो हेते छूतल फोप काट के बुलबा। अब हम तो पूरा खील खा जेबै, पूरा ई केला खा जेबै, पूरा चियो खा जेबै। आब तऽ चुलबै नहि। कथी कहिए में छै, बाप रे बाप, मन तो या चकता खा जाओ, लेकिन कोई आबो जेतै देखो ले, एगो जेब पे निकालै छै दाइ दाइ। नान गो छड़ा के कहाँ कहाँ ने खोजली? आँय, पूरा गाँव में चौक चौराहा, आ कहलियै घाट पर होतै, आ से देखियौ। आँय, एतऽ जे मुसिया के बच्चा के नहि देख रहलियै हन। आँय, अब नहि जानू छड़ा कतऽ होत कतऽ नहि, कोनो था नहि। आ मैं ओकर खोजैत होतै जे हमर बेटा कतऽ गेल, कतऽ गेल। की कहै छी, परेशान भऽ गेलहुँ। अपने ठड़ा जाकऽ परदेशमे बैठल है। आ ई छाड़ा के हमरा जे कपार पर देने है। ये कनिया चलू चलू। हाँ, चलू चलू। की कहूँ, अहीं तऽ सब कऽ धऽ देलियै, तें हमरा खरना जे छै से पार लागि गेल। आ सबटा हम जे छै से ओरिया देलियै हन, आ नौज आर सबटा राखि देलक। कहलियै पूजि आब लेलियै? हँ, पूजि आर देलियै हन। आ कहलियै आब अहाँके बोलबै लए एलियै जे गोर लागि लेबै, तब जाकऽ जे छै से नौज करबै आ तब हम खेबै। आउ जल्दी गोर लागि लिअ, आउ। चलू चलू। की कहूँ, देखियौ अखन तक हमर ससुरो नहि एलखिन हँ। आँय, हम की करियै से नहि जानि, कतऽ गेलखिन हमर बाबूजी? आँय, आउ आउ अहीं, पता नहि की करथिन। आउ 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 बहिन, आउ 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 बहिन, आउ आउ, गोर लागू। गे माय गे, ये बहिन, ये बहिन, ये की भेलै हमरा घरमे? ये गे माय, ये ने आउ ने, ये देखियौ, ये कनिया, ये कनिया, ये एते दिन से हम छठी माई के व्रत केलिए हन आ खरना केलिए, एहन हम कहियो ने देखने रहिए। ये कनिया, ये देखै छियै हमे पूजि कऽ आ दूटा हमरा अरख होइ छै तऽ दू जगह जे छै से नज हम नवेद काटि कऽ आ तब फेर अपना खाय लए अलग हम थारीमे सबटा राखि देलियै, तब गेलहुँ अहाँके बोलबै लए जे गोर लगतै, आ से देखियौ की भऽ गेलै। गे माय, गे माय, ये कनिया, हमरा घरमे लगैया कोनो अनहोनी हेतै ये। या कनिया, बाप रे बाप, छौड़ा के पूरा नगर खोज के एली, लेकिन कतौ था पता ओकर नहीं भेटल। आय, पूरा गांव मोहल्ला पोखरी भीड़ पर आँय? डाका पड़ गेलै, जुलुम भऽ गेलै ये बाबूजी। जा, जा, जा। हाय, की भेलै बच्चा। कनिया, की भेलै? अब की हेतै घर में, की नहीं ये बाबूजी? ये की भेलै, कथी ला छाती पीट रहली हन? गे दाय, गे दाय, अबे छठि पाबनि में लगै छै अनहोनी हेतै। की हेतै घर में, केकरा घटना हेतै, की भऽ जेतै, केकरा पर बिसैतै से नहि जानि। गे ये माय, गे भेल माय। कथी कहू ना साला, हमरा दोसरे चिंता लागल है जे पोता के था पता नहीं है एखन तक। आँय? आ ई दोसरा बात की कहि रहल छी अहाँ? बाबूजी, बाबूजी, हम खरना के सबटा बनेलिए सुनलिए आ पूजलिए। आ पूज के जे दूगो अरख होइ छै तऽ नवेजो काटि कऽ राखि देलिए, आ जे हम खैतियै रह सेहो सबटा कऽ कऽ राखि देलिए, आ तब गेलिए ई कनिया के बोलबै लए जे चलू कनिया गोर लागि लेम, किया तऽ सबटा केलखिन धेलखिन हन ई। बताबै छथिन या, आ जाबे एलियै हमे हिनका बोला कऽ, गे माय, गे माय, ये बाबूजी, ये की- अब के ने के प्रसाद जुठा देलकै ये बाबूजी। यानी नवेद कर के दोसरा में चलि गेल छलियै? हाँ बाबूजी, हे छठी माय, हे हाय, छठी तऽ एहिमे माय। चिंता करे के कोन बात है? छाती पीट कऽ बिलाइ कहीं खा गेल होतै जाकऽ। आँय? नहीं बाबूजी, नहीं, जेना ही हम घर लगेलियै तहिना जे छै से दुनू पल्ला एना ही लागल छलै आ नहि खुलल छलै। ओ। बाबूजी। छिटकिली लगा देने रहिए केबाड़ी के? हाँ। आ तब खा गेलै? तब खा गेलै। हे दीनानाथ, ई की हम सुनि रहलियै हन? ऐं, छिटकिली लगा देलकै केबाड़ में, तैयो केना खा गेलै नवेद? आ बुझियौ। बिलाइ कोना खेतै? सेवा, केला, खीर सबटा खा गेलै। अरे बाप, सेबो केला खा गेलै? हाँ, बाबूजी। बुझियौ। कोई बात है। बुझियौ। छठी माय। आँय, ई सेब केला तऽ बिलाइ नहि खा सकै है, खेबो करतै तऽ खाली खीर खेतै। बाबूजी। ई अजब बात सुनि रहलियै। बाबूजी, कहाँ छै हमर बेटा चुनालाल, कतऽ गेलै? रे, ओकरे बारे में तऽ कहि रहल छली कि पूरा मोहल्ला चौक चौराहा आ ओहिके बाद पोखरी भीड़ पर से खोज के एली हन। हाँ। जाहि बात के डर छलै से हमरा घर में आब भइए गेलै। कहाँ गेल सरवा, कहाँ नहीं से नहीं जाए। आय बुझियौ, कहाँ कहाँ नहीं खोजली, लेकिन कहूँ था पता नहीं हमर पोतवा के। आय, कहूँ नहीं था पता। कनिया। हाँ बहन। आब हमरा तऽ खरना नहि हेतै। देखियौ कोन कोन लीला भऽ गेलै हमरा घरमे। तऽ अहाँ जाउ, अहूँके घरवला खोजैत हेतु। ठीक। और सुनू ने, ओने हमर बेटा चुनालाल भेटत ने तऽ हमरा कहैत, नहि तऽ लऽ कऽ आबि जायब। ठीक छै, आब बोल। हे छठी माय, ई की भऽ रहल छै हमरा घरमे? आब हम कोना अहाँके हम अर्घ देब? अरे वाह, ये आवाज कहाँ से आ रहा है? कनिया, कनिया। हाँ बाबूजी। ई आवाज सुनै छियै? आँय? आवाज? हाँ। अरे बा बाबूजी, अरे ई आवाज कहाँ से आ रहल है कनिया? एक मिनट, एक मिनट। बुझा रहले हन कि कोई कह नहीं रहले हन। हाँ, ओहने आवाज बुझाई है। बाबूजी, ई लागे छै अपना घर से ई काने के आवाज आबै छै। घर से? ई की भऽ रहल छै बाबूजी? चौथा चौथा देखै छियै। बाबूजी, एतेक जल्दी नहि जाते, की हेतै घर में अनहोनी से नहि जाए। हमरा बुझाइ पड़ैया कोनो आत्मा कहि रहल छै परेत। ई की बाजै छी अहाँ कनिया? घर में कहाँ से आत्मा एतै? आइ घर में कहाँ से आत्मा एतै? कनिया। बाबूजी। ई की देख रहल छी? कनिया, ई तऽ अपन चूना लाल है का, ई तऽ अपन चूना लाल है कनिया। आय, एकरा भऽ की गेलै? आय, देखियौ हमरा देह में, देखियौ। आय, जेना बुझाइए पिल्लू सब लटकल है। अरे बाप रे। बाबूजी, जे ई देखै छथिन सएह हमहूँ देखै छियै। बुझाइया छड़ा के अगिनबान कोई मारि देलकै हन कनिया, अगिनबान मारि देलकै हन। बाबूजी। देखियौ, देखियौ। जखनी नवेज के अंग भंग कऽ देलकै, प्रसाद जुठायल रे, तखनी हमरा शक भेल जे हमरा घर में कुछ अनहोनी भऽ जेतै, आ से हमरा कुछ ना कुछ, कुछ ना कुछ हमरा करे पड़त। बेटा चुना लाल, ई की भऽ गेलो तोरा बेटा? ई की भऽ गेलौ? बाजना, बाजना रे। बाबूजी, बाबूजी, हमर बेटा बजबो नहि करै छै, केना हम लिए? बाप रे बाप, हमरा बुझाइया पोता के कोई अगिन मान मारि देलक हन। बाप रे, एहन करै छी, हम कोनो ओझा वैद्य के बजेने बैस छथिन ने बाबूजी। आब वएह जे करथिन से करथिन। बाप रे बाप, ये हमरा पोता के केना की कर देलक रे बाप? की भऽ गेलै हमरा बेटा के? छठी माय, आइ 14 साल से अहाँके हम पानि में ठारी देलहुँ, आ अपना बच्चा के कौला रे हरक। हे छठी माय, माँ, ई की केलियै अहाँ? ई की केलियै हमरा संतान के अहाँ? जे छै से कते अहाँ पहुँचेलियै माँ? माँ, निर्धन के धन दै छियै, बाझिन के अहाँ बालक दै छियै, हमरा बालक दऽ कऽ ई की कऽ देलियै माँ? आखिर भेलै कोना माँ? कोन जन्म के सजाय छै माँ? गलती माफ कऽ दिअ माँ। हे माँ, जय छठी मैया, जय छठी मैया। बेटा, गिदा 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 गिदा, ये हाथ ने काम कर रही छै। बाबू, की भऽ गेल हमरा बच्चा के? गे दाइ, गे दाइ, गे, टांगो टेढ़ भऽ गेलै। गे माँ, गे माँ, हम कोना कोन उपाय करिए गे बाबू कखन अयतै से नहि जान हमर ससुर किनका बोलबे लगलै किनका नहि हे छठी माय हे छठी माय कोन गलती भऽ गेलै कोन गलती नहि केना केना गिरबान मारि देलक हन भसिया सब आ, देखियौ देखियौ ओ तोड़ि कऽ केकर कयल भेल है आँय बुझी परेशान करिए छठी माय हे छठी माय बाबा यौ बाबा भसिया सब ई पोता के रे, बौआ सुनू छोड़ै छी हिनका हम प्यार पकड़ै छियनि गंगा जल एगो गिलास में लाओ गंगा जी जल्दी दियौ गंगा जल दियौ जल्दी अरबा चाउर ये हाँ, बाबूजी अरबा चाउर ला तनी लथिन गंगा जल तऽ एतै रखने रहियै पूजा करे अरबा चाउर लाओ अरबा चाउर नहीं है अरबा चाउर नहीं है अच्छा हम लऽ कऽ आबै छी केना हेतै अरबा चाउर नहि हेतै तऽ जल्दी आओ बगल वाली से मांग कऽ देखियौ तऽ डाल डाल फोका हमरा पोता के देह में अलग है जेना बुझाइए बिल लटकल है का। गिना गिना लथिन ई कोन भोजिया के की बिगाड़लक से नहीं जाए छठी मैया ई कोन जनम के सजाई हमरा देली चुन ले चुन ले ई की करै छियै चुन ले बाबूजी ना देवता पितर आरो रहल छथुन हे छठी मैया हे छठी मैया बेड़ा पार करू छठी मैया आखिर की भेलै ई बालक के साथ में की घटना भेलै छठी मैया अहें बतैयो अहें बतैयो घोर अपराध कनिया घोर अपराध अहाँके घर में घोर अपराध भऽ गेल गजोधर बाबू ई की बजै छी घोर अपराध हाँ बाबा बताइयो की भेलै अहाँ बताउ जे नवेद काटने रहियै हाँ केओ ओकरा जुठा देलक जुठा देलकै ओकरे प्रकोप लागि गेल ई बच्चा के आ सौंसे देह में पिलुआ आ देखियौ चमड़ी फाटि गेलै हन खून निकलि रहलै हन प्रसाद जुठा देलकै बच्चा बौआ प्रसाद जुठा देलकै ई केना भऽ सकैया कनिया कनिया बुआ के पुछियौ तऽ बौआ पुछियौ तऽ बौआ के बेटा ई प्रसाद आखिर तू ने कहूँ जुठा देलही बाज ने बेटा तू जुठा देलही बाप रे हे भगवान माता हे छठी मैया हे छठी मैया ध्यान अहाँके अब छठी मैया के आरो दियौ अरे मनुष्यक मारल डाइन तऽ ठीक हो जाइ छै आ जखन देव मारै छै डाइन तऽ देवे ठीक करै छथिन उनके आरो दियौ उनके कृपा से अहाँके बेटा ठीक है अहाँके हम आचर फैला कऽ अहाँ आइ सब देखियौ भीख मांगै छी आइ हम देखियौ जाइ छी हम अहाँ सब हमरा बच्चा के ठीक कऽ दिअ गंगा जल लिअ तुलसी या कनि बच्चा के पिला देबै छठी मैया के नाम लऽ के सब ठीक भऽ जायत या ए छठी मैया छठी मैया ई बाल बोध से गलती भऽ गेल हुनका हाथ क्षमा कऽ दियौ मैया हुनका हाथ क्षमा कऽ दियौ हे माँ हे माँ छठी माँ अहाँ तऽ जगत जननी छी माँ संसार के अहाँ उद्धार करै छी माँ माँ क्षमा कऽ दिए बच्चा के माँ माँ 14 साल अहाँके हम अर्घ देलहुँ जल में खड़ा भेलहुँ माँ तब हमरा एगो बालक अहाँ देलियै ई कते बड़ा सजाय भेलै माँ सुनियो रजिया हमार सुनियो रजिया हमार हे छठी मैया सुनियो रजिया हमार बालक नहीं छ तोहार हे छठी मैया बालक नहीं छ तोहार अनरा के आँख देला कोरिया के काया बाजिन के पुत्र देला निर्धन के माया देवा हम यार तोहार हे छठी मैया सुनियो पुकार हमार हे छठी मैया देवा यार गिया तोहार हे छठी मैया देवा यार गिया तोहार हे छठी माँ माँ अहाँ नहि क्षमा करबै तऽ के करतै माँ हम सब तर अहाँके बालक छी न बुझबक हमर बच्चा एते बड़ा अथी कऽ देलकै माँ माँ अहाँ हाँ छठी मैया हे माँ क्षमा कर दियो हमरा पोता के क्षमा कर दियो दर दुनिया में एके गो जे देलिए अपने आ ओकरो छीन रहल छी एहि बालक के अगर नहीं ठीक कर देबै हमरा गोदी अहाँ सुना सुना रखबै माँ तऽ हमरो प्राण अहाँ हटि लिअ माँ हम केकरा सारे जी मैं मैं देखी ना हम ठीक भऽ गेलिए ठीक भऽ गेल देखी ना हाँ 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 बाबा हम ठीक भऽ गेलै देखा ना ठीक भऽ गेल तो देखा ना कतौ कुछ नहीं है आप हाँ ये कनिया बउआ ठीक भऽ गेलै ये बाबू बाबू नहीं नहीं बउआ आप ठीक कुछो भऽ गेल बाबू जेना हम ठीक भऽ गेलिए ए हम छठी ठीक मैया भऽ गेलिए ए छठी मैया छठी माँ अहाँके प्रणाम कऽ रहल छी माँ प्रणाम कऽ रहल छी हे माँ हे छठी माँ बहुत बहुत धन्यवाद माँ जय छठी अहाँके लीला अपरम्पार है मैया अहाँके लीला हे छठी माँ अपरम्पार एते दिन तऽ अहाँके नाम हम सुनै छलहुँ जे सबटा बाझिन के पुत्र रहे छै निर्धन के धन और कोरिया के काया लेकिन आई माँ आई अहाँ के चमत्कार हम देख लेलो हाँ जे मैया। हमरा बेटा के काया अहाँ दऽ देलिए आ फिर से जे छै से जे नया जिंदगी अहाँ आनि देलिए माँ प्रेम से बाजू छठी मैया की जय देखलिए दर्शक बंधु छोट सन भूल के कारण हमरा घर में कते बड़का बात भऽ गेलै ताहि दुआरे अपनो सबके कहै छी कि छठि पूजा कऽ रहल छी तऽ नियम निष्ठा और श्रद्धा भक्ति से जे छठि मैया के पूजा पाठ करू आ ई छोट मोट गलती जे हमर बच्चा कऽ देलकै हन तेहन गलती से अपने सब दूर रहब बुझलिए कि नहि हमेशा बाल बच्चा के सचेत कऽ के राखब नहि तऽ हमरा घरमे देखे लेलिए अपने सबके केहन बात भऽ गेल रहै हम ई नहि चाहै छी कि अहूँके घरमे एहन बात हुए ताहि दुआरे अपने सबके हाथ जोड़ि कऽ कहि रहल छी कि अपने सब जे है चीजके जे है सचेत भऽ कऽ रहब आओर नीक जकाँ छठि मैयाके जे है पूजा करब।